माय गे, जाइ छियौ हटिया पर, पैसा ला न। रौ, आइ काल्हि आना नहि छै एकोटा टका हमरा संगमे। तोहर ई आदत हमरा नहि नीक लागै छौ माय। आइ काल्हि सफाइ हमर हाथ गोर छूछ भए गेल छै, बुझलिही। हमहूँ तैयार भऽ के भऽ चलि एलियै, मेला जेबै। एना पैसा सुन दिअ न, ने। नहि छै पैसा, बुझलिही। मेले जेबै ने, हैया धान छै झोरामे, बोरामे लए ले, जो बेच लिअ चट्टीमे। ए, ओ धान लए कऽ हम जेबो चट्टीमे बेचै लए? ओहिठिना फुलवारीमे दोकान करै आ छै, तऽ ओ ओकरे दए बेच दियौ। कऽ आ पैसा लए कऽ जेबो, तरकारी आरो आनि देबो घरमे, तऽ तू खेबही। नहि लिह तरकारी, मेला कए लिह, हेतौ तऽ हमरा लग कनि किछो एक ओ मुट्ठी सुनू सट्टा ने, लए ओ लिह। अपन धान लऽ कऽ जेतै, हमरा कने पैसा दऽ दिअ। कहै छौ, हाथ गोर छूछ भए गेल छै, कहले एको टका नहि छै हमरा। माँ, धान काट केना राखि कऽ जेबै दैए। धान लऽ कऽ, लोक की कहतै? बाप रे, की भए गेलै? अपन धान नेने जेबै, बेच लिअ, पैसा नहि देतै? हाँ, धान लए लिअ। ना, हम नहि लेबै। बक, ओते ओते बनल ठनल छै हम धाने बोकै खातिर? आ तोही लए लेबही तऽ की हेतौ? बेच लियौ, कनिया बहुरिया की करतै चट्टी पर? कनिया बहुरिया नहि ककरा लेतो, से हम बैठा? लेबो। एकरा से कम हम हीरो ना। ए, बाप रे बाप। बाप रे बाप। धान बेच कऽ पैसा लेतै तऽ बड़ी जुलुम अन्हेर भए जेतै, बड़ लाज होइ छौ। पैसा ला हमरा, हम नहि जेबो धान तान बेचै लए। नहि छै रे एको टका हमरा। हमरा हाथ माँ। बड़ बजबैया हमरा। धान छै झोरा में, जो। हमरा झोरा में धान छै, तू लए के चल। ना, हमरा 500 टका हम दऽ नहि दिअ ने। 500 तऽ धानो के भए जेतै रे। कते हमरा माता चट्टी पर बजा दे। ले धान ले। हमे जेबै चट्टी जोरो बेच, हम काम करऽ जाइ छी। ले, चल हमरा। बड लाज ए, होइ छै। ओतने धान के क्या टका हेतै ये? मेला जाइत। इतने धान के कते ने हेतै? आइ काल्हि 200 रुपया पसेरी छै। 600 टका हेतै। हम अहाँ 100 टका लेबै, हम 500 ए, टका। 100 रुपया किलो छै। दू आदमी मिल के भौजी खर्चा करबै मेला में, बाते ने बुझै अरे छियै। ले ले, जो, हम जाइ छियै काम ना, करऽ, हमरा बेच और के लिअ। नहीं ला के जेबै। चलू, ओतऽ बेच के हमरा और के पैसा दऽ दै के। बेच लिअ, भाड़ा ना ना आबि ना दए दियै झोरा ओकरे। बेच के हमरा और के पैसा चल दऽ दै चल के। चल। चलू। तू बेच दिह, पैसा दए जे, तू घुमि हँ जाही, चलि, चल। हमरा ओतऽ चलि जेबै मेला। देखै छी। देखै छी। मेला जाइत लाजे ने होइ छौ, धान लए कऽ जाइत लाज होइ छौ। धान बोकबै तऽ लोक की कहतै जे धान बेचै लए जाइ छै? चल। अरे जो आबे, ओ बेच लिअ, हम माल जाल के गोबर करसी उठेबै। हले जो ना। गे चल न, चल एलियै, तू कते नखरा मेला करै छी? जाइत लाजे ने छौ, धान बेच कऽ मेला जी बड़ लाज होइ छौ ने। हमरा सिखबै छै? धान बेचै लए जाइ छै सब बात मेला। नहि बुझै छी तू। लोग देखते हमरा कहते, देखी छोड़ा अखन। हमरा नहि देखतै ने। अहाँ तऽ बूढ़ सूढ़ बूढ़ छियै। भेली गे माय, चल न तू जे छी ने। धान नेने जेबै, बेच कऽ देबै, तब मेला जेतै। तोरो दुनू तऽ नाके पर होइ छौ हर समय। हक, की रहतै हमरा नाक पर तामस? पैसा राखने रह ध्यान चल। से, बेच कऽ तऽ अखनी तलक मेला। कते हीरो भए गेलै ने, आ सबटा ए टी एम से पैसा निकालै छै, आ के धान आनतै बेचै लए? छलै जमाना 10-10 मन धान, 10-10 बोरा धान कीन लिए, घरे घर आ व्यापारी से तोला लै छै, एको बोरा नौकरी करी। कोन फिल्म लगलै रे? ओए, फिल्म वाला प्रचार लाबो हो। रामलाल भैया हो? हाँ। बाप रे बाप। नहीं गेली पंजाब रे? पंजाब जाय वाला तोरा नजर आबै छै? तो कतऽ सीडीओ बनल छी। सीडीओ से बड़का आदमी बनबै, तू टेंशन किया लै छ? ए, साँझ पड़ि गेलै, दियौ ने चट सिना, कखनी जेबै मेला? आबि कऽ पहिले केना लै छी बौआ रे पसेरी रामलाल? ए माय, एकटा बात जे कुछ कही, रामेलाल टा भैया छौ एहि समाज में जे ई धान लए रहल छौ। बाप रे बाप। ओए दई। ये केना लै छी पसेरी? 60 टका। 60 टका? तो 120 टका। रे, ओहिठिना लै छै 150 रे, 150 टका लै छै पसेरी। हाँ तो जो दे दिए होते, जो घाटा लगा के व्यापारी नहीं करबे हम के काकी। ए, एहि धान से नीक छै हमर धान। देखी पहिने धान, देखी तऽ पहिने रे, एकदम छटकै छै धान। देखी, पतरका धान छै रे, देखी देखी। देखै धान। निका छै कतरनी। ई चौरो बना के तू ओहि खा सकै धान छ। मे खखरी फेटल छै। चोर बना के ठिना नहीं फेंटे बारे, व्यापारी छिए। ई गोटे गोटे करिया कामर छै। खखरी जे दै छै तऽ बड़ भने निका तब जोखै छै। भैया, मेला जाइ छियै, कनि बेसी हम लए लेब, तोरा घाटा लागि जेतौ। भौजी उ टीडी फीसी ठिना नहीं देबो। अरे के चुई? भौजी। पता वाली छोरी। कतऽ वाली छियै? हाँ। बाप रे, बाजार के छियै भैया गो, बड़ स्टाइल दैत रहै छै। बाजार शहर के जे तोरा कोन मतलब छौ जे कतऽ के चौ नहि छौ? अरे की पुछिए भऽ लेलकै तऽ की भए गेल? गेल? की भऽ गेल? चलि जेबै हम। बेटा पुतोह एहन स्टैंडर्ड छौ, तैयो धान लए कऽ आबै छी बेचै लए। हम तऽ एकरा आरके जे कोइ देखते जे कहते एकरा आरके पर्समे 10,000 5,000 टका है। कतऽ जे छै कमबै लए ताश खेलैत रहै छै गजारिया मजारिया हाले के बात नहि बना हाले। तू धान बेचै लए आयल छी हमर उखाय करै लए आयल छी? केना लै छी बोल न रे। लास्ट देखी काकी 75 टका पसेरी लेबो। 75 टका पसेरी? भैया एक सए केना पड़लै किलो? केना थोड़ी है जे ना भैया या भौजी करला सा बड़ी नीक घाटा लागि जेतै तऽ। 200 टका लए लिअ, हमरा के पैसा दए ओ दिअ। तऽ बिखे बाजै छै ये 200 कनि मिला के लै ना। बाजार बाजार के लोग छियो ई की जाने गेलो धान आ चाउर आ चट्टी आ की। सुनी बाप 200 टका पसेरी ना कदी मुंह देख के पैसा दै छै पैसा। 100 ओ रुपैआ धान केहन छै? ओ धान केहन छै? हमर वैसे हमर नीक धान धान छै। पतरका छै, ई मोटका के दाम मोटके हाँ। जकाँ होइ छै। मीका धान के मीके। कनी खाइ छी रे? कनि लए लै छियै। ये साँझ पड़ल रहै छै, कखनी जेबै मेला चश्मा कनि बेचू नीक ने। सँ बज ना। ले 80 टका पसेरी दै हे ओइ से काकी धरो धर्म हे, 100 अपन रुपैआ क्रिया। लै छै रामलाल, ओतौ लै छलै चट्टी पर 100 रुपैआ नहि देलियै, कहलै छै रामेलाल के। यह तोरा सब दिन के दंत खींचती जे छौ ने बुढ़िया, हमरा नहि नीक लगै छौ। बरू तू हमरा धान लए के नहि आबै से। हाँ, एकरा नहि देतै, दोसरे ठिना चट्टी पर बेचबै। कहियो गेलियै हम कतौ एते लए के आबै छै, ओतऽ कहै छलै हम नहि देलियै, कहलियै सब ये दिन माँ दै छै दोसरे रामलाल। ठिना बेच लेबै, छोड़ दिअ नहि, हमरा नहि। नहि, एकरे हे नाम भौजी दै छै। अहाँ नहि बुझै छियै दोसर ले जगह के 90 बेचै टका छै? पसेरी लेबो। 100 टका दै बौआ, कथी लग 10 भैया तो की लागल छै 10 टका लै खातिर? छलै ओहिठिना। हे जाइ छी भैया। एहन दे धुला जो कमे भी आहार बाहर जाके नहीं जो अखरी हे बुढ़िया राना बना बौआ के पढ़ेल को लिखेल को रे बेमन मां आ ये तैयो जे बुढ़िया के जान खाइ जाइ छी तोरा से ने छौड़ा बाहर कमे के की न कह देलकै रे। हमरा गाम में कहै छै चितर सेना के बेटा जे गेलो पंजाब। बाप ए रे बाप। हमर घर के बीच में नहीं पड़ै के, हमर घर में की छै आ नहीं हे छै। रामलाल बौआ रे सुन कहै छौ। हमर घर में कोठी के दसे कोठी टका। धान अरे छै। नीक बात कहै छौ तऽ पुतोह के झड़की किया उठै छौ गे? हमरा घर में हे धान लेतै के कमी 100 नहि टका छै। लेतै, रुकी ना तू भैया। ले, हमर तू कहै छी पतरका पहिली खाइ छी, धान। हम नहि खाइ छी। पतरका लए ले धान। भैया गोर लागै छी, लए ले हे मेला जाइ छी भैया। देखी बौआ एकटा बात हम कहि दै छियौ, कह ने। रेट छै नहि तेना आ तोहर हम लए लै छियौ, लेकिन फेर भैया बाहर में जाके नहि फटकिए। रामलाल भैया 100 टका पसेरी लै छै। बाप रे, एको बेर ने भैया हमरा कोन मतलब हम मान ले एकटा बात कह दह, ओहिठिना बैठ कऽ हम 1 बोरा 1.5 बोरा धान बेचबै किनबै तऽ मान ले फायदा नहि हेतै 2 टका, हम ओहिना काम करबै रे। नहि ले ले हमही नापि दै छियौ भैया दै गे। हे ओ अपने नापि अरे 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 ओ हाथ असंग छै तरजू में गई। असंग छै मारि दही ना। एहि धान में माइटे टा छै। ए हटाउ ना थूक ए, देबै। तू की कहै छै माइटे छै तऽ अहाँ बना कऽ खेबै ओकरा चाउर कुटा कऽ। हे रे बा हे रे ले जल्दी हम चलि जायब, हमरा काम ई सब मेला जेतै पैसा मांगलकै। दही ना तोहो ओहिमे जोरे धए दै छै। लेट होइ छै। दै जोरो फाटि गेलै रे बौआ। अरे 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 कते नीक हमर धान छै, छटकै छै, ई धान माइटे टा छै। ए नीक सा बात नहि होइ छै, एहिठिना रेट के बात छै। अरे पैसो के बात होइ छै ने। ए तू गप करबी कि पुतोह गप करतौ गे? हमे गप करबै, तू चुप न बड़ बजै छै। ई बुढ़िया जे दिन आबै छै तै दिन हमरा चटी पर खट खट करैत रहै। चुप ने माय गे, लए लेलको आब हल्ला किया करै छै? 100 टका पसेरी में। अरे बौआ रे कते के धारा छौ रे? 5 किलो के। किलो सब कहाँ छौ? ई नहि छै किलो, ई की छै किलो, ई की छै किलो? माँ ये ई लगै छै कि तर्जू में किछो जोड़ि दै छै। 5 5 किलो नहि पुंगलो। ए 5 किलो जोड़ि तौलल के धान छै, तौलल धान छै हमर। हाँ ई ई अकर पासंग हेतै कता। अच्छा दोसरे ठिना बेच लेलियो, 3.5 किलो धान भेलो। गौ बा ई ले आब नापत भैया। ए किलो छै दही नु तब उ नहि पुगै छ। ये बेसी कते नफा करै छी रे, तौल के धान लाबने रहियै आब नापी 5 तऽ। किलो की भैया तौल के लाबने 4 किलो छी। भेलो गो। 4.5 किलो भेलो। ले 4.5 भेलै, आधा किलो बढ़ाइए 4.5 किलो भेलै। दे पैसा भैया। अच्छा ले। अरे 5 किलो तौलल धान छी। कहाँ पुगलो? पासंग हाथ देने छै। लगेने रहै रे ई डंटी झूठ में बोलै डंटी छै। में। ए झूठ बाजै छै। तौल पहिले के ठाड़ा लाबने भऽ। रहियै। अपन क्रिया कहै छौ काकी, ई धान 4.5 किलो से 1 कनमा फाजिल हेतौ तोहर गुलामी करू। माँ ये रस्ते हम में हे बौआ नहा हे गेलै। तोर सबद के छौ 5 किलो धान हम तौल के लाबने रहियै। ये माँ झोरा फटल छलै रस्ते में लगै छै धान हरा गेलै और। आधा तकर किलो जिम्मेवारी हमही लेने छै। तऽ पैसा यहाँ देबै ने जोड़ि के? अरे 5 किलो 5 पुगतै किलो धान तब ने पुगतै तब देबै। देतौ की? अकरे लए आनै छलियै कौन से आवाज बाजी तौल के रखने रहियै हम। अरे अकरे लए आनै छलियै तऽ धान हरेलै ना। देखी तू हमरा ला आइ दिन से धान लए के नहि आइह। हाँ नहीं हम अबै। एबो ने करबो तोरा। हाँ, नहि आइ दिन से। आधा किलो धान तो कनी घटा देली रे, हाथ लगेने रहै छी हमर डंटी 5 में। किलो धान का पैसा दए दिअ। ए देखी देखी ए देखी ए देखी आ कनिया ओहि कथा जे धऽ देबै तऽ ए, पढ़ल लिखल पुतौ जो कि सफा चट छौगे ए बुझबे न करै छै की ये करियै तऽ अपने धान देबै तऽ अपन 5 किलो पुरि गेलै, घर लए धान गेलै, नहि आबै पूरे छलै। चले रे, रे, रे। देखी रे हैया तोर में पत्थर रे हैया हैया देखी। हैया आधा किलो हे गे, ई पत्थर धान खाना नहि रे तोर में ए बिहार के ए पासंग छे पासंग देखली संग के तोर में धए देने छी पत्थर भैया हैया सुना कहै अरे कहै छी बाजार के भोजी छै रे बाजार कौआ चैंपियन है छै ई तऽ ओहि कदन के धान ओहि कदन के दै छौ नहि बुझै छै धान देखना रहतै बाप जिंदगी में कहियो तब न ओहो न बुझै छै पुरि जेतै हँ ओहिमे। अपने धान ओहि कथा देबै। अच्छा ली हँ माय से झगड़ा नहि करब भौजी से बुझल लोग एतै की कहतै सुन हम तोरा घर में से धान चोरा के आनि के राखि देबऽ 5 किलो कहल ले 5 किलो भए गेल तब 7 किलो बना देबै हम हाँ बना दे ए गे काकी हाँ। हमरा गड़बड़ भए गेलौ कह चल हम तौल के हाँ लाबि 5 किलो धान छलै जो तऽ अरे बौआ 5 किलो नहि 7 किलो हमरा 7 किलो के पैसा दिअ ने तऽ हम जेबै मेला अबे ले हे, 5 किलो से 7 किलो भए गेल नहि 5 किलो तौलना रहियै ई कुछो न बुझै छै हमरा दिमाग नहि लागि गेल हमरा सगन चल धान बेच के हमरा किछो पैसा नहि हमरा दे, पैसा दिअ हमरा 500 टका दिअ हम मेला जेबै ए ठकहर के बेटी छियो भरि छौ अरे नहि राम बुझै छै अरे बियाह होतै। ओकर बात नहि अच्छा सुन, दे हमरा 5 किलो पैसा। भेलै ओतना मोड़ पे हमर छोड़ा दोकान कर जो पान के हाँ ओतना जो पैसा ले लियो जो गई एकरा 5 किलो का? पैसो हाँ। नहि राखै छै की हम अरे अरे ओकरे दोकान छै ओहिठिना छै ओकरे- ओतै अरे लए लेबै। गैरे व्यापारी ने बुझियो अरे गई थकी के थकी पैसा सेंटर पे रखे जाए एठना लफुआ छड़ा सब ले के भागिए जाए दिन दुनिया खराब छै कहियो अहीं के लए के भागि जायत ए बड़ छसगर छौ पुतोह के मुंह कान लगे छौ अथिए जो कहाँ गई चलू ये चलू ओतै लए लेबै पैसा जो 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 मेला जो हम झोरा लेबै तहन कै सौ टका भेलै 1000 1000 हँ 100 भेलै 1000 करै छै जाओ ले ले रे कनिया जो संग जो पकड़ा के के फैले जा ला तू जे जे बात कहली हमरा हाँ भैया ले जो सुन ना भैया हां 50 टका फैले देबियो हम एक बोरा धान आनि के दए देबो भैया बुझली जो नहीं दुई सौ ले लियो जो चलू ले जो चल चलू झोरा लेबै ना जाइ छियौ माय गै माय एकर लग से धान लए के भेज दे दोसर दिना दए दे हम जाइ छी मेला ए ई खबारे घर के बेटी है तो हम ई छै जे बर्दाश्त केना छी हम बुझै बुझै छै छै कुछो क्या बात भुसकुली छै पैसा टका नहीं ले लो एकरा हाँ लेना रहिए वो तो सुनरगर छ कमे लेने रहिए बाप रे छम छम करै छ नहीं तो गला हमर छोरा लाम जे हमरा काम यऽ ए परसाई वाली काकी बाप रे बाप उ हाँ। तो छोड़ा कतऽ गेल छ रे छौड़ा गेल छै रामलाल विदेश विदेश गेल छ 2 साल गेला भेलै बाप रे हे साड़ी जे पिन्हने छला जेना लगै छला 25,000 के साड़ी छ छ करै छलै ले आ गेल तकरा लए कऽ आबै छै धान बेचै लए छोड़ा के पेटीएम में कहबो पैसा पठा देले से नहि धान बेचल ओकरा नहि लाबलियै दुनू टा गेलै मेला पैसा मांगलकै हमरा कहलियै नहि छौ हाथ खाली भए गेलौ चल धाने लए ले तें ने गेलियै हम आब सब नहि जेबै लाज होइए तू ने ने चल बेच दिअ अब बे लाज है हाँ, आ हमरा पैसा खर्चा करे में लाज नहीं है झोरा दे दे हमरा उजल काकी सुना ना हाँ। आ कुछो लइयो के नहीं लिए कनिया काने तरकारी ने ना आवेला झोरा हम साँझ के ना ना आबत राठी एहिमे तू तरकारी लए कऽ जेबही हाँ नहीं किछो लए गेल छी तऽ कहै छै ने बोरा जे छै से एहिठिना एतै दए देबै चटी वाला के हाँ। आ चलि जेबै बाजार कहलकै कनिया तरकारी रातिमे कहलकै बगिया पकेबै तोर कनिया हाँ बगिया ले कुर्सी तुर्सी लेबी आदि तादि आदि कुर्सी कोबी आलू जो तऽ ना ना एवरी दाबी काट के महीना भौजी की कहब काकी बोर आनलियै बाजार से रोपलियै गोटा ने कोबी भेलै सब मोरि हमरो टटिया गेलै बाड़ीमे एतना एतना फूल आ ओते महग रोपलियै आनि कऽ फूल। लेकिन पुतोह काकी बड़ नीक छ एकटा बात कह दे रामला ओ तो हमर न नीक छै तोरा कथी के एते नजर गड़ल छौ ए हँ? तोरा पुतोह के बात नहि ने बजना चाही बाबा अहाँ तऽ काकी अहाँ था लए लै छी हमरा छोड़ा सबके बियाह करै लए जे ताकि आबै छै एहन हारमोनिया बच्चा नहि भेटै छै कतौ पैसो कमे लेने रहियै हम तऽ कहै छियै सफाइ नहि पैसा लेबै तब कुछो बाजै छै जवाब नहि दै छै दुईटा छोड़ा छै हमरो जेठका के हमरा कहलियै बियाह करबै शौक छै आ कतौ लड़की हेतऽ तऽ कहियो एना सुन ने एकरा काकाके दियादीमे फाँटमे छटा लड़की कुमारे तोरा बेटाके सेट कए देतौ। लेकिन पैसा नहि लिअ दै तबे। हे, दुआरो खर्चा नहि देतै? दुआर खर्चा तोरा एते जे कमबै छी, चट्टी दै छी, दुआर खर्चा तोरा 1 लाख नहि क्या हेतौ? न, से तऽ तोरा आरके अकबाल से कहै छौ, चारि चारू कदम मकाने देलकै ये छौड़ा सब। तू एकोटा दहेज नहि ले, तोरा एक नंबर लड़की हेतौ। बढ़िया छै ने? एकरो से टॉप छोटकी बड़ा तेज। हेतै, हेतै। पढ़ाइयोमे बड़ा। हेतै काकी, जा। जे झोरा हमर नाना आबिய साँझमे। हेतै, हेतै। आ बगिया पकाबिय तऽ दूटा बगियो आबि धए दिए। हेतै, हेतै। नहि लए कऽ आबि जाइ छियौ। जा। छौ तऽ कनि मनि पैसा हमरो दए दे ने, किछो किछो ले। हमर पैसा 50 टका फजले देलियै बेटा पुतोह के, हे। सबटा ओतऽ उठा लेतै। ले, जाइ छियै। ए, जा। झोरा लेकिन हमर नाना आबिय साँझ। हेतै, हेतै। छोड़ा से तऽ एक बोरा धान ठकबो गे परसाही वाली, ओहिना टका देलियौ। वाह, व्यापारी छै गे, असली व्यापारी चटी आ चटिए कए कऽ पोखरा पाटन बनेलियै यऽ। एहन एहन स्टैंडर्ड बेटा पुतोह रहतौ ने, तऽ एहिना चट्टी वाला सब जे छै से तोहर धान खरीद लेतौ। जे कोइ नहि करै छै कमाल, से करै छै रामलाल। चट्टी करै छै, लोक कहि दै छै गरीब छै गे, टक्का के थकी बैंकमे छै, बैंकमे। परसाही वाली भाग देखबै छलै हमरा गोरे खेत 10 बीघा यऽ। जा।